सबसँ बेसी दुख तहन होइ छै जहन भरि राति पानि होइत रहतौ आ भोरे भोरे स्कूल जाय के टाइम में पानि बंद। अरे यार। यार, हम तऽ मैथ वाला सवाल एहि दुआरे नहि याद केलियै जे पानि होइ छै तऽ स्कूलो बंद रहतै आ देखी भोरे भोरे पानि बंद भऽ गेलै यार। एक तऽ मैथ वाला सर के ओहिना टेम्परेचर हाई रहै छनि यार, मारै छथिन 20 करची आ गिनै छथिन 2 करची। आ पता नहि के मैथ वाला मास्टर बना देलकनि हुनका, जे छै से समझ में नहि आबि रहल है हमरा यार। बिहार छै यार, घूस दऽ दऽ कऽ मास्टर बनि जाइ छै सब। बाद में सबटा घूस वाला पाई विद्यार्थी सबसँ उसलै छथिन। हमरा तऽ टेबुल तर में घुसा घुसा के मारने रहैत परसू। 20 करची मारला के बाद कहलथि कि आइ तऽ 3 करची मरल हुए, काल्हि अगर फॉर्मूला याद कऽ के नहि अनले तऽ 200 करची खींच देबो। हुनकर 200 करची के मतलब छै सीधे नर्क लोक। लेकिन हम मरऽ नहि चाहै छी यार। एहि सर के किछु ने किछु उपाय निकालऽ पड़त यार, नहि तऽ अपना सबके अर्थी निकालि देथुन कहियो। ऊपर से हम बिना बियाहे मरऽ नहि चाहै छी यार। सर ज्यादा पैसा कमाई के चक्कर में अपन सबके रिजल्ट मारि मारि के मारि पीट के ठीक करऽ चाहै छथुन। जते अपना सबके मारथुन ओते रिजल्ट बढ़िया हेतै, आ जते रिजल्ट बढ़िया हेतै ओते सर के पाई भेटतनि। Till I'm on top, Yo, yeah. no, I ain't the type to give up. If I do something, man, I do it till I get what I want. I turn रे भाई, समस्त विद्यार्थी सब सुनि ले जाइ जो, सर जे छै से कोमा में चलि गेलखिन है, मैथ वाला सर। अरे पाई वाला लोग छथिन यार, कतौ जा सकै छथि। ओना कतेक दिन के लेल गेलखिन है? से नहीं पता। पूरा फैमिली संगे गेलखिन है की? तहन तऽ टाइम लगतै ना। सर हॉस्पिटल में छथिन कोमा में। मतलब मरि गेलखिन की? नहीं नहीं, बेहोश छथिन, कनी कनी के प्राण बचल छनि और कनी कनी के खत्म भऽ गेल छनि बस, लेकिन हमरा लगैया जल्दिए होश में आबि जेथिन शायद। Thank God, जान बचि गेल। लेकिन केना बेहोश भऽ गेलखिन सर? एक्चुअली काल्हि राति में बरसात में अन्हार बिहार के फायदा उठा कऽ कनिया से चोरा कऽ साइर के जन्मदिन मनबऽ लेल चलि गेल रहथिन चुपचाप। बाद में कनिया के पता चलि गेलनि ई बात, बस तहने से कोमा में छथिन बेचारा। भगवान हुनकर आत्मा के शांति दैन। मरलखिन है नहीं रे बेचना बेटा सार, एखन हुकहुकी छनि है आ बेहोश छथिन ओ बस। आ बेहोश होइसँ पहिने हमरा कहने रहथि कि मैथ वाला जे सबक याद करे लेल देने छथुन से अब हम पूछबो, हमरा कहि देलथि है की की देने छलखुन है से सबटा पता अछि। जकरा नहि याद छै तकरा? ओकरा लेल ई पहलमान भेजलखुन है ने, ई सबहक मालिश करतह। रौ बॉय, ई पहलमान नहि, ई तऽ साक्षात नर्क लोक के राक्षस बुझा रहल अछि यार। सर के कोमा में गेला के बादो चैन नहि छनि, कहू मतलब हद छै यार। सर, हम काल्हि स्कूल नहि आयल रही तऽ हमरा सबक नहि याद अइ। किया नहि आयल रही? सर, हम काल्हि सपना में जापान पहुंच गेल रही। आ तू रे करिया, तू किया नहि आयल रहा? हम हिनका एयरपोर्ट छोड़े लेल गेल रहियै ना, तऽ वएह दुआरे हमहूँ जे छै से नहि आबि सकलहुँ काल्हि। अच्छा चल, कोनो बात नहि, परसू तऽ तोरा हम अपना आँखि से देखने रहियो स्कूल आबैत। लेकिन परसू मैथ वाला सर नहि आयल रहथिन। चारिम दिन तऽ आयल रहथिन ना, आ चारिम दिन तूहू आयल रहे, हमरा याद अछि। सर ट्रिग्नोमेट्री पढ़बैत रहथुन, याद छौ? हाँ हाँ। आब जे फॉर्मूला पूछबो ओकर फटाफट जवाब दिहे, चल। ठीक छै सर, फटाफट जवाब देब। cos 90 degree minus theta कथी होइ छै? फटाफट। फटाफट ई की होइ छै रा? अहीं तऽ कहलियै फटाफट फटाफट जवाब दिहे जे पूछबो से, अहीं अपने कहलियै जे। हाँ सर, अहीं कहलियै। हाँ सर, हाँ सर, अहीं कहने रहियै। हौए लिअ, मैथ के घंटी खत्म। आब इतिहास के क्लास, आ इतिहास वाला सर तऽ सज्जन आदमी छथिन यार। ए क्या बात है भाई, क्या बात है। जान बचि गेल यार, thank God. इतिहासो के क्लास सेहो हमही लेबो। से किया? इतिहास वाला सर के पेट खराब छनि। काल्हि तऽ ठीक रहथिन यार। राति में अन्हार बिहार में माछ भात खाइत रहथिन, माछ भात खाइत खाइत अन्हार में पानि के बदला दूध पिया गेलनि। दूध आ माछ संगे वएह पर जे छै से पेट झड़ी धऽ लेलकनि हेँ। अरे तऽ डाइपर पहिर कऽ तऽ आबि सकै छथि ने यार, हगीज तगीज पहिर कऽ आबि जेथिन तऽ की भऽ जेतै? सर हमरा पता अछि, हमरा पता अछि, तू गप में फंसा कऽ इहो घंटी पूरा बिता देबही। हमरा बेवकूफ बुझि रहल छ रे तू? चल ठारो, जे पूछबो ओकर जवाब दिहे। चल ठारो, चल। ठीक छै, ठीक छै। मोहम्मद बिन तुगलक भारत पर कहिया आक्रमण केने रहे? मतलब मोहम्मद बिन तुगलक भारत पर कहिया से लऽ कऽ कहिया तक राज केने रहे, से बाज जल्दी, जा बाज। पेज नंबर 24 से लऽ कऽ आ पेज नंबर 45 तक। इम्हर आ, इम्हर आ, जल्दी आ इम्हर, सार बेचना बेटा। सही आंसर तऽ देलहुँ हेँ, चेक कऽ लियौ, अगर गलत अछि तऽ हमरा सजा दिया। अहाँ चेक कऽ लियौ भाई। सही कहलक है सर। सही कहलक है सर, सही कहलक है। है, पहिने चेक करू ना अहाँ, गलत हैत तऽ सजा दऽ देब ने हमरा? गलत उत्तर हेतै तहने सजा दऽ सकै छियै हम। अच्छा, तऽ तू हमरे गेम हमरे संगे खेल लगला? नहि, गुरु संगे गुरुए कऽ रहल छै। नहि, रुक तू, रुक। चल, अगला सवाल के जवाब दे। सत्य और भ्रम में की अंतर होइ छै, बाज। अहाँ पढ़ा रहल छियै ई सच छै आ हमसब पढ़ि रहल छी ई भ्रम अछि अहाँके। अच्छा, यह अंतर छै सच और भ्रम में। अच्छा, ताजमहल के बनेने रहे, से कह। किया सर, सही नहि बनल छै की? बनल तऽ सही छै, मुदा अगर जवाब सही नहि भेटल ना एहि प्रश्न के हमरा, तऽ बौआ तोहर ताजमहल हम जरूर आइ फोड़ि देबो। सर, ताजमहल तऽ ओना कारीगर सब बनेने रहे। बनबे ने के रहे? सर, शायद अखिलेश यादव, हमरा लगैया शायद वएह बनेने छलैया, अखिलेशे यादव बुझैया। गलत जवाब, आब तऽ फसले बेटा। बाउंसर तैयार हो, इम्हरा करिया, इम्हरा, इम्हरा, आगू घुसी का इम्हर। प्लीज सर प्लीज, हे गोलाइ छी, प्लीज सर प्लीज, हमरा बाबा सिर। हमरा बेवकूफ बना रहल छै? एते कम उम्र में बाबा सिर होइ छै रहो? अरे नहीं, बाबा सिर पर मारि देने रहे तऽ सिर दर्द कऽ रहल अछि काल्हिसँ, से कहै छलहुँ हेँ। है पहलवान, सीट पर जाकऽ पीठ तोड़ि दे सार के। जय आज्ञा सर। Yes yes yes, हा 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 हा। सर, अहाँके तऽ समये खतम। अगला क्लास हिंदी वाला छै और हिंदी वाली मैडम आयल छथिन, तऽ हमसब जे छै से हिंदी पढ़बै आब। तऽ अहाँ जाउ, पलटी मारू एतऽसँ। सार फेर आइ बचि गेल। बाउंसर अनने रही पाइ दऽ कऽ मारै लेल, तैयो बचि गेल सार के। प्रिय मैथिल मित्र बंधु, मिथिला राज्य निर्माण पर एकटा नया रैप, बहुत सुंदर रैप, बहुत इमोशनल रैप, मिथिला के दुर्दशा और केना मिथिला जे छै से इंडिया के मुकाबले काफी पीछा रहि गेलै, यानी एखनो 30 साल, 30 इयर्स दोसर स्टेट के मुकाबले मिथिला या फिर बिहार के, दक्षिण बिहार के मुकाबले केना मिथिला एखनो 30 साल पीछा छै, तऽ वएह पर एकटा मस्त रैप जे छै से एखन तुरन्त, मतलब किछु काल पहिले जे छै से अपलोड भेलैए। अहाँ सब देख सकै छियै, यूट्यूब चैनल के नाम छै अभिकाश झा ऑफिशियल। तऽ ई यूट्यूब चैनल के लिंक जे छै से डिस्क्रिप्शन में सेहो देल अछि और ई वाला गाना छै, देखियौ अहाँ सब, ई गाना छै, एहि पर क्लिक कऽ कऽ अहाँ, बहुत सुन्दर गाना छै। एकरा हम वॉल्यूम कम कऽ दै छियै।